नमस्कार, प्रणाम सबके। हम राघव रमन एकटा कविता सुनाबै छी माँसँ रिलेटेड। ई हमर कविता अइ, लेकिन एकरा अहाँ अपनोसँ रिलेट कऽ कऽ देख सकै छी। हमर कविताके शीर्षक अइ हम आ हमर प्रेम। हँ, हम प्रेम करैत छी नयनसँ खसल नोरक धारसँ, जाहिमे भिजलासँ शीतलताक अनुभूति होइत छै। हँ, हम प्रेम करैत छी नयनसँ खसल नोरक धारसँ, जाहिमे भिजलासँ शीतलताक अनुभूति होइत छै। हँ, हम प्रेम करैत छी ओहि फूजल केशक घटासँ, जकरा तिरलासँ द्रवित स्नेहक अनुभूति होइत छै। हँ, हम प्रेम करैत छी ओ फूजल केशक घटासँ, जकरा तिरलासँ द्रवित स्नेहक अनुभूति होइत छै। हँ, हम प्रेम करैत छी ओ पसरल आवरणक अछारसँ, जकरा माथपर ओढ़लासँ नीन्द केर अनुभूति होइत छै। हँ, हम प्रेम करैत छी ओ पसरल आवरणक अछारसँ, जकरा माथपर ओढ़लासँ नीन्द केर अनुभूति होइत छै। हँ, हम प्रेम करैत छी रुनझुनक साजसँ। हँ, हम प्रेम करैत छी रुनझुनक साजसँ सजल ओहि पैरसँ, जकर स्पर्शसँ सन्तोषक अनुभूति होइत छी। हँ, हम प्रेम करैत छी रुनझुनक के साजसँ सजल ओहि पैरसँ, जकर स्पर्शसँ सन्तोषक अनुभूति होइत छी। हँ, हम प्रेम करैत छी अपन माइसँ, जकर नोरमे शीतलता, केशक घटामे द्रवित स्नेह, आँचरमे नींदके समागम आओर पैरमे आत्मविश्वास बसैत छी। हँ, हम प्रेम करैत छी अपन माइसँ, जकर नोरमे शीतलता, केशक घटामे द्रवित स्नेह, आँचरमे नींदके समागम आओर पैरमे आत्मविश्वास बसैत छी। हँ, हम प्रेम करैत छी निर्बाध आ अगाध। हँ, हम प्रेम करैत छी निर्बाध आ अगाध, सदिखन अपन मायसँ, ओकर कोरासँ। धन्यवाद।